नमस्कार मिथिलाञ्चल। तऽ आउ देखै छी आजुक वीडियोमे, आओर एहि वीडियोमे केना लवकुश, मोहन, रितेश आ लाल बाबूके माध्यमसँ देखल जाउ जे छै से कोना ईसभ ढोसिके सहारेसँ पारम्परिक तरीकासँ कोना मछली मारथिन। जे खत्ताके ई उपछि रहल छथि, हिनका सबके अन्दाजा छनि जे कमसँ कम 12 बजे तक हम एहि खत्ताके उपछि लेबै आ 12 बजे तक एहि खत्ताके माछ हमसभ मारि लेबे टा करबै। तऽ जे चीज अपना सबके समाजमे विलुप्त भऽ गेल रहए, ओ चीज अहाँके हिनका सबके माध्यमसँ देखल जाउ, चारू आदमीके माध्यमसँ, जे केना ई बाल्टीनेके ढोसि बनाकऽ अहाँके उपजथिन। पहिलेके जमानामे जे छै से धानके, गहूमके एनाहिए पटायल जाइ छलै ढोसिके माध्यमसँ, करीनके माध्यमसँ। लोक एनाहिए जे छै से ढोसि चलबै छलए, करीन चलबै छलए, तखन जे छै से खेत पटै छलै, धान होइ छलै, गहूम होइ छलै। धीरे धीरे देश विकसित केलक, समाज विकसित केलक, लोकसभ विकसित भेलथि, आओर आब जे छै से जे काज पहिने लोक एना कऽ करै छलै, आब ओ जनरेटरके माध्यमसँ, बड़का बड़का उपकरणके माध्यमसँ सिंचाइमे काज कयल जाइ छै। लेकिन ईसभ जे छै से एहि दुआरे माछके मारैके लेल एकर व्यवस्था केलथि हन जे कहीं माछ नहि हेतै आ हम जनरेटर चला कऽ 300के तेल जरा देबै तऽ ओ 300 रुपैआ तऽ बुड़ि गेलै, तऽ मेहनते टा ने बुड़तै। एहि ढोसिके सहारे जे हम जे छै से माछ मारबै तऽ हमर मेहनते टा बुड़तै, पाइ तऽ नहि बुड़तै। अगर 10 किलो 20 किलो भऽ गेलनि तऽ पाइयो कमाइ हेतै। तऽ बहुत दिमाग लगाके जे छै से ईसभ ई विधि अपनेलथि हन। तऽ आइ देखल जेतै अन्तिम समय तक जे ईसभ कतेक माछ मारलथि, कतेक काँकोड़ मारलथि, कतेक डोका मारलथि। काँकोड़ो एखन 250-300 रुपैए किलो बिका रहल छै, लेकिन अहाँ सब 250-300 रुपैए नहि बिका बेचब, 60-70 रुपैए बिकाइ छै। हम तऽ ओनाहिए मजाक कऽ लेलहुँ अहाँ सबसँ। बोलो बोलो, मारियो मारियो पछियो। थाकि गेलहुँ? थाकि गेलियै यौ? मोहन कुमार तुरन्ते थाकि जाइ छथि। मोहन नामके आदमी एहने होइत होइ छथिन, थाकि जाइ छथिन तुरन्ते। आ रितेशके देखियौ, लाल बाबू।